हमर सुख देखले न जाय। हम नीक करै छी तऽ देखले न जाय। जो न तोही ऐश कर, तोही घर में रह। ए अम्मा जी हम वहाँ पर छोड़ देली तऽ रोड पर एली देखबे ला छड़ा मत के। हाँ देखबै लेलिए तऽ कथी वैसे हमरा देह नहीं जर। अम्मा जी अब उ रूप हम चेंज कर देले बानी तऽ माइंड भी चेंज कर दे। कैले करबै से हम नहीं करबै माइंड चेंज। रुआ हमरा छोरी बनेबा। रउआ अभी मौगी बानी, छोरी कैसे बना दी? नहीं हमरा छोरी बना देबो तऽ ठीक छै, आ नहीं बनेबो तऽ हम दोसर धमीवाल दै छियै, कहबै हमरा 18 साल के छोरी बना देल। ए दोसर धमीवाल हमरा एते पावर केकरा रहतै? उ हम ही कऽ सकै छी। नहीं रहबै हम, भरि दिन छिछिया आबै छोरी बन के आ रात के मौगी बन के घर में रहबै, तब तू केना हमरा अथी कर देबो चेंज? माय के दिमाग ओना न चेंज करे पड़ी, कोनो टोना ही से चेंज करे पड़ी, न तऽ छोरी वाला दिमाग रहे। देख कहीं का नहीं तन कनिया। हाँ अम्मा। हम एहिले कथी लए छी बैठल? घर में तो बुझाइ अथी सुखबै छली ना गहूम। हाँ अम्मा जी हमहूँ तो भूल गेल। चल चल चल। आई है रोड पे बैठल छी, तोरा एकर दीदी मांग नाम के छी ने नुआ लाना के पार पे बद्दी मांग चल। पूरा तब से दिमाग बुझा खुल गेल। के दैया ये ना ये ना सुनू ता। ए ए ए सुनू ना। ये ना सुनू ना जा। एहि गाँव में अहाँके पहली बार देखै छियै। दोसर गाम से आयल छै अपन रिश्तेदार लगे। रिश्तेदार? हाँ? के दैया एहि टोला में तोहर रिश्तेदार कोई नहीं छौ, कोई टोला में छा? ओ एहि भेष में? वएह टोला जाइ छै हम इएह रास्ता से। ए ई रास्ता से जाइ छियै? ओते पूछताछ कथी लए करै छियै अहाँ? के दैया हमरा तऽ ये बात जेना सुनल बुझाइ है। हाँ अम्मा जी। एक गोरा के मात्र रहै छै एहन आवाज, दसो गोरा के रहै छै एहन आवाज। ऐसे बात। अम्मा जी हमरा कनि डर मा है के एकरा कहियो ने मुँह देखबै। कनिया एगो बात कहिए सौसे दाखिल हेब कथी कहै छै से सुन ना, एकरो दी मुँह देखाब ने केहन छ, तू सब बड़ सुंदर रहै छ। नहीं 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 ई हमर सोहर के सिवा कोई नहीं देख सकै हमर मुँह। ये ना हम सुन सब ना, लड़किए छियै ना। हम सब मौगी छियै, हम सब मरद नहीं छियै, देखा सकै छ तू नहीं सब? नहीं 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 देखाय, हमर सोहर खले छै ककरो ने मुँह नहीं देखाय ले। ए, ठीक है जा। जाइ छी। ठीक है लेकिन कनिया हमरा कतौ न कतौ ये बात सुनल बुझाए, कतौ सुनने हेबै। अम्मा जी राइट बात कहै छै, हमहूँ सुनने छियै कतौ ई आवाज, लेकिन ध्यान नहि पड़ै। चल ओइसे अपना आरके कथी लेना देना छै, कोई रह। आसे आसे अम्मा जी चल चल चल। कथी करतै नहीं करतै असगरे हम घर में कथी कर देखी कते अंगना सब में लागल है, हमरा समझ में नहीं आवे कथी कर। ये माई ये ये के है? है क्या छै? है क्या छै? मर जा मर जा। चप्पल किए उठाबै छियै? चल चल अइले हमरा घर में अकेला जाइ छै। अहाँ के घर वाली छियै हमे। ये माई के हमर घर वाली छी। हां। भगलो केने भगले हमर घर वाली तोरा जिका रहत घर बुझा भूत लागल छै, जे कमाउ के छै ओकरा बेचो। यौ कथी यौ? हम अहाँ के घर वाली छी, समझ में नहीं आबै अहाँ के? ये माई ये माई करिए धुधुर पहनने छै आ हम केना बुझियौ तो हमर घर वाली छै? मुँह देखबै। नहीं देखैबे तऽ कथी देखैबे? रुको मुँह देखा दै छी। के दैया जे के है ई हमरा तऽ समझ में नहीं आबैया। ओहिना अहाँ के समझ में नहीं आबैया। नौटंकी करै छ तो। ये दैया। के छियै? ए पैसा राजी केना नहीं आबै छै? केना नहीं आबै छै लाई? हमरा छोड़ के चलि गेल छलै। डरे छोड़ के गेल छलियै अहाँ के हम। जेना पानी में मछली तड़पी तेना हम तोरा बिना तड़पै छली। सच में? अच्छा याद कर लिया। ओए बंगलिया के खातिर हम ओते वेशभूषा बना गेल छी यौ। हम जे धामी के जोगार में गेल रहियै तऽ तू अपन दिमाग केना लगै आ केना चलि गेलही? पूरा परेशान करके राखि देले छल उ मोगिया। तोरा ओहने परेशान करै, अते गोरा के परेशान नहि करिया, तोरा परेशान करी। हां चुप चलू आब। पैसा राधे हम खाइ नहि चलिए सकै। यौ कथी? ई हम नैहरा से कीन के आनलियै, देखै छियै नीक छै ना? बड़ नीक हो जोकरबाजी का लोग। अहूँ जे बाहर निकलब ने तऽ इएह लगा के निकलब। कैला? तब उ बंगल में नजर नहीं लागत अहाँ के? हम नहीं जाइ छी हमरो वहाँ। नहीं लागत। तोरा वहाँ नहीं लगे, चल घर में। ओ बैग उठा लू ना। तोरा इहो बैग आएगा कथी सब ले लिया? जय महाकाल, हर हर महादेव। सामान जो बदल लिया, सामान जो अभी हो तुम, हर हर महादेव। ए ए ए ए मर्द एना गेला डकरै छ हैं, कुछ ध त लेलकै कुत्ता तुत्ता गाम के। ए, अपना काम से मतलब रखना, अपना काम से मतलब रखना। नहीं चिचियाई छ ते ने जना। भगवान के नाम ना लो। ए भगवान के नाम ले लोग। त एहने गेले है बाबा चिचिया के कि मने मने भगवान के नाम लायल जाइ हम छै। कोनो चोर छी, हम कोनो चोर छी जे मने मने नाम लू भगवान के? हर हर महादेव। सकल से त पूरे लुच्चा लफंगा लगै छै, कोनो बाबाजी के ए, तोरा में अभी- गुण हमरा नहीं बुझा रहल या। बहुत कार्य से हम निकलल छी, बहुत भारी कार्य से। रास्ता में से हट जा, नहीं तो तोरा लेल ठीक ना होतो अभी। हे, कथी ठीक नहीं हेतै? कथी ठीक नहीं हेतै? हे, देखा तो, हे भगवान माफ करिया, अभी एकरा माफ करिया तू हमरा। देखा, ई बात न बुझ रहल है। जय महाकाल। धमकी नहीं था तोरा, धमकी से हमरा कुछ नहीं बिगड़ा वाला है। धमकी के बाद आप पता चलो तोरा, आप पता चल लो आजी गुजी धामी समझिए तू हमरा। हो बाबा, हमरा से भूल भ गेलै, हमरा अपने रूप में राब केला गिटी पे बचाने छा। आप पता चलो तोरा, रास्ता रोकी छे हमर, रास्ता रोकी छे तू। भूल भ गेलै, भूल भ गेलै। भस्म कर देबो अभी तोरा, भस्म। हमरा वापस लाब दे बाबा। अच्छा ले, अब तू कल पे लगले तो तोरा आन दे छु वापस। जय महाकाल, हर हर महादेव। गौ बाबा, गौ बाबा। फिर से। आ जान गेलियै। अबे रास्ता भी छोड़ा, तोरा से बाद में बतिया। बाबा, तोरा बड़ शक्ति हो, ओनाहिते छिछियाल फिरै छी। शक्ति तब हमरा केते बंगलनिया जानती, आब बंगलनिया देखते हमर पामर। कनी सुन ना, कहली कतौ जोगाड़ लगे वाला हेतै त। बाद में बतिया, बाद में। बाप रे बाप, बड़ा शक्तिशाली छलै ई। तऽ भूल भऽ गेलै हमरा, बेकार में एकरा नाम शनाप कहि देलियै। जा दे हमरा काम में। हाँ स्वामी, कब आवे छे? तुमरे याद हमके बहुत सतावते हैं। हाँ, स्वामी, कोनो बंगलिया के फेरा में तो नहीं खुनो? हमरा यहाँ डर लागता बहुत। कनिया, जरा सुन न, हम कथी कहै छी। जल्दी फोन राख न, तब बाद में बात करियो। देखो न, अखनी तरकारी बनबै छलियै, बुझला? रुको रुको स्वामी। ये न सुन न, हम कथी कहै छी। देखो न, लोहिया चढ़े न छलियै गैस पे आ तेले निंगैठ गेलै। ये न सुन न, जादू से तू 1 किलो तेल बना दह त जल्दी। ए, दादू तो एक तेल पे बना दो कथी है अम्मा जी? देखो देखो, जब तू की कहै छै आदमी के तू कुछो से कुछो बना सकै छ तो देखो, घर में जे खाए पिए छ अपना सब, तो ओइ सब में पैसा कैला लगेबै? जादुए से तू एक बोरा चाउर धऽ दह, 5 किलो तेल दऽ दह, 5 किलो नून दऽ दह, तऽ भऽ गेलै। अम्मा जी। हाँ। एक बात बताई? कथी? जब भगवान जी बुद्धि बांटत रहले तो रउआ कहाँ गेल छलिए? हम पछुलका लाइन में छलियै। कथी भेलै से? पिछुलका लाइन में छले। अभी मजाक करे के मूड हमरा के नहीं खिलत। हाँ, कथी कथी भेल? देखिए अम्मा जी, हम तेल नु नइखे बना सकत बानी। कैला कैला? अम्मा जी, ई जे हमके सिखोले बाने गुरुजी, हाँ, हाँ। ऐसे चेंज कर देला, तो ई हमके जब बुरा वक्त में ना काम आवेला तब ओके इस्तेमाल करेली। अच्छा, से बात छै? हाँ। आ तू जे कही की कहै छै दालि चाउर आ तेल बना देबो तऽ कथी भऽ जेतौ ओइसे? का होई? हाँ। हम बताते हैं। अगर हम दाल चावल तेल वगैरह बना देब नु, तो हमसे ई शक्ति है छीन जाए। अच्छा अच्छा अच्छा, से बात। तऽ ये न सुनो, छोड़ दे तू, बुझलो? चट्टे हम दुकान पर जाइ छियो आ तेल लऽ के अबै छियो। जा जा, गैस ताले गैस बंद कऽ दे चूल्हा, जा। अम्मा जी हमार ना पूरा मुरुखे बा। कबो बनाए दाल बनाई, कबो तेल बनाई, कबो आलू बनाई, तो कबो मूसा बनाई, तो चूहा बनाई। पूरा मुरुख बा। कबो हमके बोली पौड़ी बना दे, तो हम पौड़ी बना दे। गैस बन गई। काजल, ए बौआ छै? काजल। के छा? के है? काका छियो काका, तोहरा बा। काका, गोर लागै। जी जी। गोर लगाओ। खुशी रह, खुशी रह। तू आशीर्वाद ले ला पहले। बैठो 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 बैठो। केना छा, की हाल चाल छौ? हाल चाल तो ठीक है हमर। सुनै छियो तोरा बगल लिया रहा बच्चा बना दे बउआ। सही बात है ई, बुझला? उ जे हमरा बच्चा रहे बना देले, हैं। तऽ हमरा सीमान में ले गेल तऽ हमरा ठीक भेल। तै पर हम चलि गेली उग्र साधना करे, हिमाचल रहली, चलि गेल ओनी, बुझला? पूरा साधना एबेर सिद्धि प्राप्त कऽ के बंगलनिया के एबेर ई चुट्टी बना के पीस देबी सोझे। हाँ, पीस द। बुझला? पीस द भाई सारा अथी के भाई, टोल में हिरबोरो मचल। वही ला हम एबे कलियो। हम कहली जाइ छी, पहिले बौआ से भेंट कऽ लेब काजल से, तब ओहि बंगलनिया के चुट्टी बना देबी सोझे। हाँ, वो करे खातिर हमर घर वाली रहे भाई के बढ़िया से अथी कऽ के अयला है ना। गधा बना दियो तोरा, गधा बना दियो अभी। नहीं जतैया के गधा नहीं बनबा हमरा, ओकरा बनबा चुट्टी। बैठा नहीं के बैठा। पिताई के बात नहीं बौआ, चल ना, वही ना चली छियै ओकरे घरे चल। हर तंत्र मंत्र ओकरा पर काम चलतै। ओ काका। तंत्र मंत्र पर बारे में तू जानी छौ का तू? हम छी धामी, हम बुझै छी, हमर जादू फेल न हो सकिया। तो एकदम से अच्छा हो तो चल। चल। काका हो, हमरा हम डर तुरंत- लागै छै। डर डरा जा गलत, हम छी ना, आबा तू। तोरा केना डर लगै छै? चल भैसर अधिक हम देखा देबी, चल। आबा तू। ए बंगलिया, ए बंगलिया, बाहर निकल। गए हम सब बैंक वाली। ए, बाहर निकल। यो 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 यो। अभी तू आदत सुधारबे कि ना अपन? ना सुधार। ना सुधारबी? ए, गांव के जब परेशान कर छी तू छोड़बी कि ना परेशान करना? अच्छा, गांव के हम परेशान करेले? के परेशान करी छी? अच्छा, गांव के हम परेशान नहीं के करत, गांव वाला हमके परेशान करता, ठीक बा? ई सब मुरुख है, ई सब मुरुख है। हाँ, शायद। बत्तख रही, एकरा बना देली मुरुख के। ए, बेसी नहीं फुरफुरा। ओहि दिना जे बच्चा बनेने छल तऽ बिसरि गेलियै? हैं? आब कथी बने ओहि के? दिन हम अपना गोसाई के मुर्गी नहीं बना के सब काल धाली करी किया। सुना ना तू, सुना ना। किया के? सुना ओकरा बौआ। हाँ। हम कहै छी, ओहि दिना हम अपना गोसाई के न रही सलामी धैले, हमरा बना देलक बौआ। आइ आयल छी हम सिद्धि प्राप्त कऽ के, तोरा दुनू के भैंसी बना के बनबू। अच्छा। बना दो। अच्छा अच्छा। भला आदमी के काम हब। हाँ। गांव के परेशान करना छोड़ दियौ। हाँ। जहाँ के छे तहाँ चल जो चुपचाप। धमिया, एकटा चीज सुन ले, हमर पुतोह परेशान नहीं कर छै, जब ई सब मुंह में हाथ डाले छै तब परेशान करे हो। एके गो आदमी हैं? एके गो आदमी रहती तो छोड़ दितियो। तोरा तीनू के हम ओकरा कुत्ता राय बना देलक, कुत्ता ओकरा घर में। नहीं बना देने पंचायत भेल है तो ई धोतिया आई कल के कुत्ता बना दे। हे, तो कुत्ता राय बना दे। केना? अच्छा ने। कहल कह के। कनिया ना। अब ये बाप के कथी करब बुझाय, धमिया फेरो गेलै या पंगा। अम्मा जी, रउआ चिंता ना ले, हमने दोनों के देह बांध चुकल बा, ठीक बा? नहीं कुछ होतै। धमिया कुछ ना कर पाए। कथी फुसुर फुसुर बाजल छै? हम दोनों के बाल भी बाखा ना कर पाए। ये भी अत ए धमिया, कतनो पावर लगा ले मनो, तो तुमसे एक दाल भी ना गली, ठीक बा? देखबे पामर तू। देखाई। देखबे पामर। गलत। देखा देखा काका। गलत हो, देखा दो। ठीक बा, देखाई। देखा दो। जय महाकाल। हाँ। हर हर महादेव। देखाबो अपन पाप। बहिन गेलै। जय बाबा भोलेनाथ। ए बुढ़े, तू अजमा ले लो, अब हम अजमाई अजमाई। जय भगवान, जय भगवान, सहाय हुआ हो बाबा, सहाय हुआ। जादू ये भाग जाएगा, भाग जाए ये, चल लो बाबा। भागै छी कत, भागै छी कत? चल, उठा के ला जो। रख ला जाओ। आब कोनो जिंदगी में एकरा ठीक नहीं करे। ना माँ जी, ई धमिया का हम ठीक करब। ये तो या ला दो। यही बो भगवेटा का नाम बड़ सीखने छी। मार मुंहे चीर देबा, जा के सीधे करिया बना के देखाई। नहीं नहीं नहीं, हम देखते। चल, ये तू सब चल बनाओ। लगे। चलू ना। ये मोगियानी बना दल। दोनों के देखे पड़ी अम्मा जी। अखनी एकरे टा बनेला न धमिया बा का, कनी दोसर चाल चलत तकर बाद पता चलतै दुनू साइड। अम्मा जी, बहुत अब हो गइल, बड़ा टाई टाई करत है दुनू, एकटा के मुर्गा, एकटा के मुर्गी बना दे। हां, दुनू लोल मलोल दे के बैठल।